देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि
यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि
सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे
मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं
रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं
सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं
पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य
पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य
सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखम् पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्षं देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामांश्च देहि मे
रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि।